खोल ना, एते टाइम लागे छै खोले में। ए, गोर लागै छियौ, गोर लागै छियौ। सामान लेना रहे तो पहले आबि तू स्टेशन पर लेला हमरा बड़का। लाबऽ ना सामान, निकल तो। लाबऽ। सब सब की छै रे? अनबारी छियै हौ बाबू। गाँव में इहो बनवा दी, ई नवका घर में ई लगा दिया। अरे, बहुत ठंडा पानि छौ बौआ रो। गीजरो लगबेने छियै हौ बाबू। अरे, तऽ पहिले चलि अबितऽ ने, गीजर गाजर जे छियौ। बुझल नहि ने रह। अरे, बुझल तऽ अरुआ छौ। आब चला दै छियौ। चला, जल्दी चला, नेहेबो करब हम। वाह, हाँ हो बाबू। ई कम्बल बड़ गर्मिया छौ रो। हाँ हो बाबू, 7000 के छै। 7000 का? तोरा से जहन 2000 रुपया गाँव में कहियो दै ल तऽ 10 बेर हिसाब जोड़ै छलहुँ ओकर। आब समझ आयल हँ कि जे रुपया जाय कतऽ छै आखिर। ई कोन तरीका से पेंट भेल छै रो? तोरे नातिन केलका हँ। हमर नातिन? हाँ हो। अरे, बहुत बढ़िया पेंट केने छै। आ पढ़ऽ लगला तोहर नातिन। हाँ, पढ़ाकू तऽ तू सब खानदानी छ, कते पढ़ना बाबू बनी छ तू सब। हेलो, हाँ मिसरिया, ठीक छ न? खेत पथारी पर ध्यान दैत रहिहन। हाँ, 5-10 दिन में आबि जेबो भीतर में हम। तो एकदम बढ़िया व्यवस्था, नीक व्यवस्था में छियो हम, आ चिंता नहीं करिहन तू सब। ए तऽ बाथरूम गेलियो से देखलियो कि जे हगे वाला कुर्सी पर छै, गरम पानि वाला ओ नलका में से गरम गरम पानि निकलै छै, हीटर के व्यवस्था केने छौ, बहुत व्यवस्था हमरा लेल केने छौ। जे कम्बल में छियौ न, 15,000 के कम्बल देखने छी तू सब। आ कनिया कहलखिन हँ कि जे चलू आइ माल घुमा दै छी। हाँ, उएह मॉल, मॉल। हाँ, आबि जेबो। ओतऽ भोजो भात नहि ने होइ छै? आब गाँवमे रहितियै तऽ भोजो भात होइत रहै छै। आ ठीक छै, ठीक छै, राखै छी, आब जा रहल छी हम, लेट भऽ रहल छी। ठीक छै।